कपड़ा धोइ ले ने आ तकर बाद छोड़ि देलियै मनसा के कपड़ा जखन नहि टोकत हमरा हम की बात कहलियै। हँ, ताहि लेल मुँह हाथ केने ग अपन धोते अपन। जे करा धो देता। कपड़ा धो दिए हम। एहि कपड़ा के। हम सब अपन धो लिअ ने, अपना नहि हाथ पैर। अच्छा, धो देबै तऽ की भऽ गेल? हँ, तऽ कपड़ा धोइत काल एखन अहाँ हमरा बड़ ये ये करै छी। हँ, आ केहन मुँह फुलेने छियै 2 दिनसँ? की हम की खराब कहने रहौं यौ? की खराब कहने रहौं? हँ, कनि हम अपना नैहरके की बड़ाइ कऽ देली से अहाँके बड़ बुरा लागि गेल। हँ, तऽ नैहर के हमेशा जे नैहर के बड़ाइ करैत रहै छी अहाँ, तऽ कथी हफकौड़ा राखल रहै नैहर तऽ मे? की हफकौड़ा राखल नहि रहतै तऽ हम की अहाँके की कहलहुँ? हँ, चलू, कोनो मजाक बात मे नहि। नहि लोक सरहोइ जा नन्दोस के लोक किछु से किछु कहि दै छै। हँ, तऽ ठीक छै, हमरा से गलती भऽ गेल। हँ, अखन तऽ जे छै गलती भऽ गेल तऽ अपन कपड़ा अपने धोइ लिअ। जखन अहाँके हमरा से कोनो मतलब नहि यऽ तऽ कपड़ा धोए तऽ हम आ अहाँके ये घरवाली घरवाला भऽ जाइ घरवाली छी। मे नहि तऽ नोक झोंक होइत रहै हँ छै। एकर मतलब अच्छा, जे छै हमर अपना कपड़ा बारेमे धो नोक देबै अहाँ? झोंक। हँ, अखन कपड़ा धोआबै किया ने तऽ नोक झोंक। अखने कपड़ा धोआयल भऽ जायत, हम अहाँके टोकब तखन कहब, हे मौगी, चल मुँह बंद कर, भाग एतऽसँ। हँ, तऽ रहऽ दियौ, हमरा तऽ नहि हैत। हम अपन अपने कपड़ा धोइ छी, अहाँ अपन मतलब अपने अहाँ कपड़ा अपन धोइ एक लिअ। बाल्टीन कपड़ा धो रहल छियै, हमर एकटा शर्ट आ पैंट तऽ छै धोअब ने तऽ अपन से नहि कपड़ा। धोबै? हम नहि धोब, अहाँ धोइ देब? हँ, धोइ देब? हँ। अच्छा, यानी कि हम अहाँके कपड़ा धो देब? हँ, नहि, हम अहाँके धोइ, हम अहाँके धोइ। लाज नहि लगैया अहाँके? कथी के लाज? कथी मौगी के के लाज? कपड़ा मनसा धोतै? तऽ हमरा कथी के लाज लागत? किया ने लोक घरवला के कपड़ा धोतै? नहि, हमहूँ धोइ दैतहुँ, धोइ नहि दै छलहुँ, लेकिन नहि अहाँके चाही। चलू। हँ, जखन अहाँ हमरा नहि बुझब तऽ हम अहाँके कथी के बुझब? ये हम बुझै नहि छी। कथी बुझै अहाँ नहि बुझै छी। छियै? कथी मुँह अहाँ बुझै मुँह छी? खुल्ला खुल्ली है तऽ हँ? हम कोनो राशन वासन नहि लबै छी। मुँह सब चीज खुल्ला तऽ लेबे नहि करै आनू ने छी। राशन हमरे वासन। सरफ ये ने? राशन हमरे नहि साबुन ये ने? राशन हैं? नहि आनू, नहि आनू सरफ साबुन, हम अपने लऽ आनब, ठीक छै ने? हँ, अपने लऽ आयब। अपने लऽ एहि आनब। बात यदि कहऽ लागल तऽ फेर बुरा लागत। कथी कहऽ लागत? हम अहाँके छोड़ि देब? हँ? छोड़ि देब। आ जादा राशन वासन के धमकी दै छी तऽ हम हमहीटा नहि खाइ छियै। आ लिअ। छोड़ि दियौ, राशनो पानी छोड़ि दियौ, हम मरि नहि जेबै भूखले, ठीक छै ने? आ ये ज्यादा गंदा भऽ गेल छै तऽ अहाँ कनि नीकसँ धो दै छी। हमरा तऽ नहि हैत, हम हकमि जाइ छियै कपड़ा धोइमे। अच्छा। हमरा पास नहि ओतेक ताकत। हमर कपड़ा धोबना में अहाँ हकम जाइ छियै? हँ। लड़ाई झगड़ा हमरा तऽ करै नहि में हुआ अहाँ जींस हकमै नहि छियै? हँ। अपन कपड़ा धोबना में नहि हकमै छियै? हँ, हमर ओ जींस अहाँ जकाँ नहि ने मोटगर, अपन धोइ लिअ अपनेसँ, ठीक छै ने? अहाँ कहने रहियै ने ओहि दिन जे हमर कपड़ा गंदे छोड़ि दै छै, हम अपने धोइ लेब, तऽ अपन अपने धोइ लिअ, आ ठीक छै ये ने? गुस्सा में अहूँ बहुत किछु कहलियै हैं, तब कोई ओहि बात अहाँ नहि छी, ठीक छै ने? गुस्सोमे रहै छै तऽ हम कंट्रोल केने रहै छी, हम की बात छी, नहि बात छी अच्छा से। अब ये अपन दही कम खट्टा कहल। हँ, चल, नहि नहि, हम अहाँके गेल टोकै लेल? हँ, आ हमरा तू तऽ नहि नहि धो, टोकै चल, छी, हम जाइ चल, छी हटू टोकै लेल। पहिले हम हँ? धोबै कपड़ा। पहिले हम चल, हम धोबै। कपड़ा धोअब। हँ, लिअ, धोइ लिअ, लिअ, अपन धोइ लिअ। देखू, चाइल नहि अथी कयल करू चाइल छुछुनर नहि वाला। अहाँके चाइल छुछुनर वाला यऽ। हँ, तऽ हमरे चाइल आ जाउ। तऽ चलू, हटू, हम कथी पहिले के कपड़ा हटाउ? धो लै हँ छी। पहिले कपड़ा धो, पहिले तऽ घूर हमर लागि राखल जायत छै ने। अहाँके हाथमे जे छै ने। अहाँके बचत नहि पड़त, टुटकी धो लेत। ये हँ? मारबो अखने बहुत मारबो देर से प्यार अखने। प्यार से कहलियै, हँ, कहलियै तऽ ओ कपड़ा धो पता दे। छल हमरा रोमनसा जे तोरा कपड़ा धोआबै के छौ ने, तें दुआरे तू एलहुँ सठियाइ लेल, अच्छा, ठीक छै ने? तऽ ठीक छै। जखन तोरा अपन कोनो काम रहै छौ तखन सठियाइ लेल आबै छौ, आ जखन काम भऽ छौ तखन अथी नकारि दै तऽ छी ठीक छै। तू। ठीक छै। हँ? भौगी, तऽ अखन हमर काम छै ने, तऽ तू नहि धो रहल हँ छै नहि ने? धो देबो, नहि धो देबो। आब कहियो सपनोमे नहि सोचिहन, ठीक छै ने? आब बिसरि जाही जे हटा हम कपड़ा धोए हटा दै छलियै। नहि जो हटेबो। नैहर में धो कऽ। किया जेबो नैहर? तऽ जो ने। किया जेबो नैहर? ओनाहिते के आयल छियौ, बियाह कऽ के आयल छियौ, बियाह ठीक कऽ छै के आयल ने? छियौ, कथी के ओना बियाह नहि गे? आयल तऽ छियौ। घरवला आरो दहेज लऽ कऽ ताहिके बाद तू बियाह केने एखन आयल छियौ तऽ नहि जेबो, पकड़ि कऽ रहबो छाती पर, मुँह दबि कऽ रहबो, डेढ़ ठीक छै लाख ने? रुपया देला, ओहिसँ ज्यादा तऽ खा लेला। जतबे मे बिकेलही ततबे ने दैतौ, जतबे मे बिकेलही ततबे ने दैतौ। गे, हँ? फालतू के आ ड्रामा मुँह नहि छलो कर। तोहर, ओ तऽ 1.5 लाख बहुत दऽ देलकौ, मुँह छलो तोहर लै मुँह नहि वला? छलो। नहि छलो। अही मुँह पर तऽ नहि फिदा ने छलो तोहर माय बाप। हाँ, हमरा दियौ ने तऽ चारि रुपया थूक दऽ दैतौ ने, माय बाप छलो, ठीक छै ने? ए। जे कऽ देलकौ, हमर गर्दन अखने जे- काटि लेलक, ठीक छै ने? ओ गर्दन तऽ गे हमरा हमर कहियो काटि नहि बियाह लेलक, करि बुझले? ठीक छै ने? गर्दन तऽ हमर काटि लेलक। हँ, गर्दन हमर पता काटि नहि कोन लेलक। जन्म के पाप के जे छै तू बदला हमर लऽ रहल तू छह। लऽ तऽ नहि रहल धोबी लऽ तू? रहल छह। नहि धोबी तू? ठीक छै, नहि धोबो, नहि धोबो। तऽ नहि धोबे तऽ हटा। नहि हटेबो, नहि हटेबो, जा तक फेंक अपन देबो कपड़ा हम, नहि फेंक। पर फेंक रखी, फेंक रखी। दुनू ढोल मौगी देखी लऽ लेने, देखी, दुनू फेंक ढोल लऽ लेने फेंक रखी। आगे, एहि मन नैहर टुटकी वाला टुटकी वाला नैहर टुटकी वाला भेट छै ने? हम जब तक हमर माय बाप देलकै नैहर मे तब तक सपना मे सोचबो नहि करबी, ठीक छै आँखि ने? मे कथी आँखि ठीक छौ सोचबो नहि ने? करबी। गे तोहर जब आँखि बियाह छौ केने ठीक। रही ने तहन दही लऽ के आयल रही। तोहर आँखि छौ ठीक। नहि धोबी? तोहर धोबे। तोहरा घर मे प्लास्टिक के छौ, हमर माय बाप देने रहै स्टील के, लोहा के, बुझलौ? तऽ लोहा के हमर माय बाप केला स्टील लोहा प्लास्टिक के से देने ये छलै। तऽ केला प्लास्टिक उपयोग करै छै? हटा। तो- हटा एकरा, हटा। देखै छी टुनकी वाला का, टुनकी वाला का, टुनकी वाला। पता नहीं ये काहे हमरा ससुराल में की टुनकी वाला नहीं धोबो, ठीक छै ने? बच्चन गिरा देबो रो टुनकी। जा, एकरा तऽ अपने हल्ला करा ठीक भैया छै हो। बच्चन गिरा देबो तोरा। तोरे बताइ हाँ? ई कनि टुनकी वाला मोटरसाइकिल दऽ ससुराल कने नहीं जेबै। यऽ। चुप, एक कनि शांत रहू, मोटरसाइकिल कनि दऽ। कनी कथी के मोटरसाइकिल देत? हाँ, मोटरसाइकिल कतऽ से देत से कहू ने? नहि देत मोटरसाइकिल। नहि नहि, हमर माय बाप के देल गेल, ठीक छै ने? हमर माय बाप के देल। तऽ हमर मोटरसाइकिल भैया नहि ले जा पूछो तऽ क्या दिन हाँ, गया। तऽ लऽ जाइए ने भैया। ककर के नहि लऽ जाए? हाँ, तऽ भैया कहाँ फरिया वो मोटरसाइकिल नहि मिलत। हमर खराब भऽ गेल है, दुकान बंद है ताहि दुआरे। कथी के आब संतरा? तोहर मोटरसाइकिल कथी के नहि छौ, संतरा? बुझलियै? अखने कोन की भेलै? बाल्टी लेल हमरा उलहन छली बाल्टी। कथी भेलै? को हल्ला गुल्ला जे पहिले से करै छै। कपड़ा धोबै छै। हैं। ठीक छै, 2 दिन से हमरा से एकरा मुँहा फुली छै। अच्छा। कहलियै कपड़ा धोबै, केकरा घर वाला घर वाले मुँहा फुली नहि होइ छै। हमरा घर वाली से तऽ एक एक महीना बाटा हाँ, तऽ नहि कपड़ा अहाँ धोते। धोइए ने तऽ अहूँ गिरल छी, घरो वाली गिरल छै, ताहि एहिमे दुआरे। गिरल वाला कोन बात भेलै? एकरा एकरा कहै है बात उगाले कथी पर के बात? मेल मिला, कथी के बात? मेल मिला, प्यार हाँ, मोहब्बत। मेल मिला। देखिए। ठीक छै ने? गाँव के हम एकरा- मनसे सब छै बच्चा, गई। ठीक छै ने? हम बात हम बात करै हम कहलियै कपड़ा धो दे, हैं। ताहि दुआरे हम कपड़ा नहि धोबै। और नहि धोए घर वाला घर वाली पूरा गाँव के पानि कपड़ा नहि घर वाला के के नहि धुए? लऽ जाइयो, अहाँ घरवाली धोए देतै। हमर लऽ घर वाली जाइयो। किया धोइए? तऽ तखन हम ओकर घरवाली- हम अहाँके जायब, हम अपन कपड़ा तऽ नहि धोबै। नहि धुअब, नहि तऽ धुअब, फेर ठीक छै हमर ने? हमर घरवाली किया कथी धुअत? हम धुअब? हाँ? अरे मोटरसाइकिल जखन हमर घरवला जायत अहाँके बीच पंचायती करै लए तखन ने। आ देखा। हाँ? सही। नहि मिलत तू तऽ मोटरसाइकिल। मुँह जे लग कला नहि मिलतै का? अहाँके नहि मोटरसाइकिल मिलतै, है नहि भैया के मिलतै। तू मोटरसाइकिल। देखी मनसा के मोटरसाइकिल कथी के भैया छै गो? भैया कथी के छै? भैया एहि बात खरीदने पर रहै खुपियाबऽ कि लगबै। कसबे अहाँके नहि बाप देलक मानै छै, लेकिन जे ककरा देलकै? हाँ, तऽ हमरा कसबे देलकै नहि ने। रहै ने। तोहर ने भेलै? बाप रे, ओकरा हमरा नहि खोजलकै, ठीक छै ने? तोरा नहि। जखन अहाँ हमरा बाप के बेटी के नहि बुझबै हैं। तऽ तखन हमरा बाप के सामान पर हम ए, कथी ज्यादा लेबै? चंचल हमरो हाँ? बहू के चंचल आबे, बुझलियै कि नहि? हाँ, तऽ बहू के धमकी दै छी, बहू के नहि आबै, ए, हमर ठीक बहू छै याद ने? करके बहू बहू देतौ ने। और कथी के हम डरा झोंटा पकड़ि कऽ फोटा निकालि तू डरा कऽ, तू डरा कऽ, तोरा चीख पकड़ि कऽ ठीक कर ए। ओकर बहू, ठीक छै ने? ए, चुप। हमरा नहि ककरो डर होइए। अखनिए जे जाके हम कहिए ने अपना बहू के कि हमरा मोटरसाइकिल हाँ, मांगे तऽ है। कहियौ, की करतै? फिर भैया की बुझल करतै? फिर आन दिन तोरो नहि देता। हाँ, नहि बुझै देतै छियै ने, मम्मी नहि मेहर के देतै। बात एक बात बताब, हम हमर एहि बात कनिया पर एको यदि दिन मारबै हम तऽ गाँव ओकर समाज देखी के ने हमरा मारि की कऽ, कहतै? देखी ने मनसा कोन की भेलै? रसोई छै, मारबाक किया? हाँ। रसोई लगतै आइ बोझ है। हमर घर अब तो घरवाली बड़ नीक, बड़ नीक, बड़ नीक घरवाली। हमर किया कपड़ा दुआर दुनू धो दै माय छै। का बहू को झट्टम झट्टा होइ छल पर सुना से की बुझै छियै? लोक नहि देखै। हाँ, ओनाहिते होइ सब जगह। सबके होइ छै। सबक सब देखै छै। ए, ठीक छै उच्चा ने? पैची करे है, फालतू वाला बात करे उच्चा है। पैची अहाँ करा रहल छी। सबके मोटरसाइकिल घर में होइ छै, हाँ। बुझलियै? लेकिन तोरा जकाँ नहि हाँ, तऽ होइ छै। मोटरसाइकिल दी ने, दी मोटरसाइकिल। देबै नहि, देखी देबै तऽ- नहि। देखी ठीक। तऽ- ओ भैया, हम लेबे नहि करब। आइ जायत कहीं काल्हि होके गाड़िए जायत, कोई ठीक है? ए, हैं? देतै। अब कते देर में चाही तोरा? हाँ, नहि, मोटरसाइकिल जो दलहिन मनसा तऽ देखैत ने घर में एक दू आबै तीन छै, चारि नहा धो के ठीक अगर छै ने? दै छै। हाँ, हाँ। ए। हमहूँ सबटा जाइ छियै सामान सब तोड़ि ताड़ि तोड़ दे। ये, ये भौजी, नहि ले। तोड़ दे। ए, तोरा घर में अपने हल्ला गुल्ला है, हमरे